घमौरियो भऽ गेल है घमौरी से हगवाइत रहे है हरदम। रौ बेटिया के ढील के कऽ कहै छी तऽ माथा हमर शान्त भऽ जायत। यौ कनि पीछे में हवा जेती हमरा ई दिया के देख देख घमौरी बड़ हवा आई के यौ देखियौ ना। ये हर के मारू ना, हर के मारू ना। कहलो बेकार छै कखत अपने। जखनी तखनी माथा के ढील खोकैत रहैया, तखनी तखनी बुझे के खाना त खा ली त तू एत माथा खोकरबी आय। एक त सबटा सब्जी खा गेलन, छुच्छे भात हम खा लियन नून मिरचाई मिला के। त जे देर से खेते तकरा ओहने न होतै। हम की करू, हमरा भूख लागल त अपन 4 बेर के खा लेलियै। उधर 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 गजा केस पर भात में गे। आहा। केस पर कते मन के ढील है बड्ड। पपिया ही के त ढील आली दुनिया के सोहर तो माथा कपार में हमरा त बुझा चिलुआ ने कहीं फल हो देह में। के दिए के दिए नहाए है सोना ये भाषा मरी कहाँ से हमरा कपार में बैठा से नहीं जाए। या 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 घमोरी कता हवा ही जो ये हो बात बना करिया यो। जो ना नेर हाल के खूब मजी ना। मन पीछे का कहि के नहीं सुने छी। या या कन्या में अब कुना कनी हवा मत ना, रुको ना। बाप रे। दे दिया कहीं हाय नहीं नहीं नहीं, कथी लेबै अहाँ? खतरा ही के। सेट गेल है कन्या हे जाओ जाओ, कथी लेबै? कुछो नहीं छै। ई सबटा तरकारी खा जाइ छै, हमरा सुखला भात खा पड़ै है। की करू तऽ? आ तू जखनी खाई तहाँ पर आके तुम माथा कोइ सके माथा कोइ छै खतरा ही के। आ या तू हां कपार फाड़ दै छौ हम भाषा मरी कहीं के। ठीक से खाना हमरा खा दै है, जखने खाना बचै छी या तब बड़का झोटा फाड़ा का के झड़े लगै है का। एना में तऽ भातो में ढील फैल जायत आ ढील गिर जायत का। की करू की नहि से नहि जानि। एकरा से तंग तबाह भऽ गेल छी हम, तंग तबाह भऽ गेल छी। कनिको लूरि ढंग नहि है जे मर्दाबा एतै तऽ खाना पीना खेतै, ओकरा लए सब्जी रखै छियै, दालि रखै छियै, बुझियौ। आ छथि कमाइ खटाइ छी आ सुखले भात खा रहली हन एहि मौगीके कारण। हमार ओरिया हो, हमार ओरिया करबट फेराए बला मुआ, हमार ओरिया करबट फेराए बला मुआ, हमार ओरिया, हमार ओरिया हो, हमार ओरिया करबट फेराए बला मुआ, हमार ओरिया करबट फेराए बला मुआ, हमार ओरिया। ओ भाईजी, ओ नहीं देखलिए हिनका, गलती से बैठ गेलिए। कोई बात नहीं कन्या, कोई बात नहीं। लोके लोक नंग जाके बैसे है, कोन जानवर नंग थोड़बे बैसे ला की जेतै। करू? आय, की भेल? कतऽ हम जाउ? अंगना में रहै छी तऽ श्याम मारा मारा के छूटे है, भगा दे है आंगन से। आंगन से झोरबा मारि के भगा दैया? हाँ। बुझक बुझक। एक तऽ उहारा गर्मी से शंख है, ओकरा बुझा सुझा नहीं आबै है, तें तें मारि के भगा दैया। एक तऽ गर्मी से परेशान छी हम, पूरा देह घमौरी भऽ भऽ गेल है फुंसी। अरे बा, पाउडर नहीं आनि दे है कीन के। गर्मी कुल पाउडर किया न लगबै छी? नहीं आनि दे है तऽ कहाँ से लगाओ? बुझक बुझक। आ ऊपर से दोसर माथा में ढील भऽ गेला से बड्ड कटे है। बुझा। अब ढील भऽ गेल तऽ हमर गलती है आ हवा आबैत रहै छी वएह। ढील वाला दवाई पेठिया पर से नहीं लऽ एलहुँ? नहीं आनि दे, हमरा पेठिया नहीं जाय दे है। के दिन हम अपने गेलियै तऽ हमरा कहितो तऽ हम लऽ अयतहुँ। जाइ छथिन? हाँ, तऽ हमरा कहलहुँ किया नहि एको बेर? इएह आनि दिहथिन तऽ आँय। अच्छा, आब जेबै ने तऽ आनि देब। की कहै छी, हम तऽ अपने माल लागि के तबाह रहै छी भेल। एगो बात की कहै कहै छी? भाईजी। की कहब? हमरा माथा में बड्ड ढील कोटे है। ओ कनि माथा में काल ढील कटैया? हेर देथिन। बुझा। हम बड्ड कोटे है ढील। कनिया, केहन बात कहै छी? ढील हेरै के बात की कहलहुँ अहाँ? आँय? ओमे कही घमौरी बर होई। हे, हे। देखियौ, हम तऽ अपना नाखून लऽ कऽ पिठी में खोखैरो दैतहुँ। कनि खोखैर दत ने। लेकिन खोखैर दत, खोखैर दत, पिठी में बड्ड बात घमौरी नहि होई बुझै छियै। बड्ड अहाँ होई। लगबै भाबो, हम लगब भैंस। अरे भार में जाओ, भाव और भैंस खोखैर दत ना। तऽ लाउ, पिठी में, लाउ पिठी में, तऽ छोड़ू। पिठी में, तब जब पिठी में। कहलियै भाड़ में जाय तऽ भाड़े में जाय दियौ ओकरा। आ, अल्लाह, आ, खोखैरे दै। गमिया गमिया। भाबो भैंसुर के जे रिश्ता छै आ, हा, हा। ओकरा साइड कऽ के अखन कनि राखू। नीचा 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 नीचा। नीचा। हाँ। हाँ, ओते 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 ओते। हाँ। और हाँ। और कतैया कतैया हाँ, आराम भेल कनि माथा में ढील जे हेर दियथिन तऽ बड नीक होइतन भाईजी अहाँ हेर दोतना ढील अहाँ हेर दोतना ढील बेसी भऽ गेल ने बड जोर ढील भऽ गेल हाँ, हाँ, हाँ। बड ताकत ना बड़ी मोट मोट मिलतै ओ कनिया आँय, अहाँके तऽ बेसी लीक बड परेशान करैत हैत आँ, छोट छोट लीक या लिख है ना बाप रे बाप बड ढील भऽ गेल है ये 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 रुको आ, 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 ए, पोट हाँ आ, मारे छथिन बड़ी मोट मोट के जते हाँ। खाय पिए छी एको रति हमरा देह में नहीं लगे सबटा ढील सुरक जाइ है बुझियो हाँ सुरक जाइत है खूने पी जाइ है तऽ की खून चढ़त अहाँके देह पर? सही बात गेदा गेदा देखिए ये हे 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 कनपट्टी में कनपट्टी में बड़ कटे है कनपट्टी में ई तऽ जेना बुझाइ चूना ललबा छै लेकिन ई मौगी के बैसल छै आला ला देखिए आगे में जाके ये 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 चानी पर आहा खानी देखियो का केना बुझै छै। दैया गे दैया बीच में बीच में बीच में ई बीच तऽ में ढोरबा के बौ छै अइला, पूछो अइला, ई तऽ भाबो लगतै ई चूना ललबा भैंसुर लगतै ढील हेरै हो चानी पर चानी पर चानी पर ये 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 आ, आ, या जा रे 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 लाज लिहाज धो के पी गेले हा आय की कहै छी मालूम नहीं छौ कि ई तोहर भाबो लगतो तू एकर भैंसुर लगबी आय आ से तू ढील हेर रहल छी केहन भऽ गेले रे गे दादी गे की बतैयौ तोरा आँय एहि बेचारी के माथा में ढील सोहरल छै अच्छा आ से देखी बेचारी ढील हेरबै लए लोक आर लग जाए खुशामद करै लए आ ढोरबा के कहे कनी हेर दै लए से ढोरबा काना बेचारी के मारे दौगे हे आँय तऽ हमरा नंग एलै बेचारी कहे कनी ढील है ढील है तऽ हम ढील हेर रे देलहुँ कुप्पा। हमरा नहि देखल गेल माया दरे रे रे उ से हो के ओकर ढील हेरतै आय अरे ढील वाला कते दवाई सब चलल है उ नहीं लगा लेतै आ जे भैंसुर से ढील हेरबावे ला अइतै ए दूर जो या, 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 केहन छै गे मौगी हाय। लाज शरम नहीं होई हिनका की होइ छै हिनका किया करे हमरा कथी है हिनकर बेटा से ठीक कोनो है भाबो के नाम पर कलंक है आ तू भैंसुर के नाम पर कलंक छै रे गे गे केहन बात बाजै छै रे सही बात बाजै छियौ आय लोग कहै है भाबो भैंसुर से 10 कदम हट के रहै है आय भाबो भैंसुर के कते पवित्र रिश्ता होय है मालूम है भाबो अहाँके? जाकी हम। आइ गे फूल सन के बेचारी भाबो या एकरा हम ढीले हेर देलियै तऽ कोन जुलुम कऽ देलियै अरे रे मौगी के अंत करत रे मौगी के बात याद कर कर जा रहल छी हम बुझियो बुझियो केना केहन कोरे बात गांव बाजलकै घर के लोको सब ने हमरा देखे ला चाहे भाईजी नहीं देखो चाहे है भाईजी की करबै गाँव कहै घर के छथिन? लोक सब होइ छै ओहन आँय, जे लोक के लोक के देखल नहि चाहे नहि देखे चाहे खैर हमरा दोसर से कोन मतलब अपना सब मतलब है हाँ हम छी ना हाँ, मैं तो ढील हेरूंगी हाँ। ला, बीच में, ला। बीच में, बीच कमर में। कमर एमहर, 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 ये एमहर। हे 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 हाँ या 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 ए आ, मिरखिनी मीठा ले देखियो गई देखियो गई में गई में देखियो। ये मारू, सब मारू। तो एते कटैत रहै है ये बैठ जाए है चमड़ा में सट के आ ये ये तो ये, ये आ ए ए ए बीच में मैं तो बीन बजाऊंगी मैं तो तुझे बुलाऊंगी मेरे ढील राजा आना तू ना भाग जाना मेरा तेरा है दुश्मन जमाना मेरा केहन तेरा तोहर है भाव के शिक्षा दुश्मन हौ ई भैंसुर से जे ढील हेरबाबै है ओ भैया शरम विचार धो के पी गेल तू आय ये रे मौगी गे। चार घंटा मार ना मौगी के चार घंटा मार मौगी बहस गेलौ है तोरा काबू में नहीं छौ मौगी ताहि दुआरे उदाम भऽ गेलौ कतऽ भागै छी गै देखी भागै है डर के। भाग गेल हमर साड़ी फाड़ि देलक रे। बाप रे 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 ढोरबा रे रे उठा ना रे बुझा मार देलक हमरा बाप रे बाप हमरे मार बैठल रहो रे डकुबा रे हमरा कटला चुतर के सेक देला रे बाप रे बाप दोसर के झगड़ा में पड़ली हमर डर टूटल त छला आरो गोर जेना बुझाय बचैक गेल हाय शरम विचार नहीं होइया आय बहू के मार पीट के लहरा बेला देन छह हां आ हमरा बहू के आगे पीछे कहै छ तू रे। शरम विचार नहीं होइया तोरा रे तोरा बहू के आगे पीछे किया करबो आँय? बेचारी ये लैकाल के कि भैया हमरा कनी ढील हेर दिया तऽ हम ढील हेरे छलियै कोन खराब काज करै छलियै आँय आँय रे तोरा सन के तऽ बहू ककरो भरि गाँव में हेबे नहि छै आँय ए, अगर तोरा हमरा बुझे के सबके चाही। रहितै ओहन सुन्दर बहू हाँ। तऽ हम तऽ रोज साँझ भिनसर अगरबत्ती देखैतियै आँय आ तोरा हो तऽ तू मारि के पीट के भगबैत रहै छी तोरा हमेशा बुझे के चाही जे उ तोरा भावो लगता आ तू अकर भैंसुर छक त तोरा हट के रह चाही 10 लगना आँय सही बात आ से तू ओकरा बैठ के ढील रहै छलै का बुझा बुझा तोरा विचार के धोखा पी गेल हो रे आँय? रे कोन जमाना के आब बात कहि रहल छै आँय रे आजकल के दुनिया में देखी गन टीवी सीरियल में देखिए भावो भैंसुर दुनू एके ठान टेबुल पर बैस के आ एके गो चम्मच से एक बेर भावो खाए है आ एक बेर तोरा भैंसुर सन खाए है। मर्दाबा जे भावो लऽ के उड़ेर जाइ है तोरा सन मर्दाबा बुझा हाँ ओकरा तऽ लाठी से हुरैट देबै लाठी से हुरैट लाठी किया ना भाई बड़का भऽ गेलै की कहै छी हम तऽ देख के हमरा तऽ जेना होइए ताजुब लागै छल तोर बहू के चाल चलन देख कहाँ गेली मौगी कहाँ गेल बेलजिया तऽ हमरा जे है कहीं के नहि छोड़लक देखै छियै का देखै छियै ढूँढि कऽ कहाँ गेल कहाँ नहि से नहि जाय मेरे महबूब मेरे महबूब कनिया आँय, बड़ ढील या मंगला एकदम गोह में बुझ के ताहि दुआरे तो तकबैली हिनका से एकदम एकर का के हम पीछ बुझियौ आँय ई भैंसुर से जे हरबावल भऽ गेलै ढील आब जे है ए ये दुखेबो करिया घिचै छी नहीं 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 आराम से आराम से ए आ आ देखियौ देखियौ आँय भैंसुर से ढील हेरबावल भऽ गेलै तऽ आब जे हमरा बाबू से हेरबा रहलै हँ हमरा बाबू से बाबूजी, नीक से, नीक से। आ बाबू हाँ, हमर बढ़िआँ, ज्ञान है का सब खेल रहा से नहीं जाय। ए आ, नहीं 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 ला आ, नहीं नहीं आगे चल उठ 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 अब हम की चली अब हम की चली अब हम की चली बौआ रे बौआ देखी ना मारै छी हमरा बड़ मोन लागै छलै है तू तऽ यारो पागल भऽ गेलक नहि नहि मारै बूढ़ पुरान भेला अभी राम राम तू जप भगवान के नाम लेबा हैं आ तू पुतौ के जे ढीला छलक मोन लागै छलै किया के नहि हेर दै छलियै बुझ सुकुन्दर मिलै छलै एकदम गांव समाज के लोग की कहतै का जे बुढ़बा जाय रंगीला भऽ गेलै सब खेलरा भऽ गेलै बाबूजी भाई जा चल ना तू भाई के कतै जेबा गे जा सब खेलबी चल तू आइ घरे आइ तोरा पिट्ठी के लाल कैसे पिट्ठी के हाँ बाप रे बाप गांव घर घिना के छोड़ देलक जहाँ चलै छी तऽ लोक सब ताना मारै है ताना मारै है केहन मौगी भऽ गेलो केहन मौगी भऽ गेलै देखलियै दर्शक बंधु अपने देखलियै हमर साथ खैरी बाबू के किया ने जाना ना भऽ गेलै ना ससुर भूस है बुझै है ना भैंसुर बुझै है ना घरवाला बुझै है बुझलियै आ सबमे हेल जाइ है का जेना महीस हेल जाइ है पानिमे तेनाहिते आइ एहन हेबाक चाही भावो भैंसुरके रिश्ता ससुर पुतहुके रिश्ता तऽ अहाँ सब जानिते छियै जे कते पवित्र रिश्ता होइ है का आ तकरा देखियौ तेहन कने गिलटा कऽ देलकै जे कोनो बुझौ ओहिमे नामे नहि रखलकै का भावो रिश्ता भावो भैंसुरके रिश्ता खतम कऽ देलकै बुझलियै एहन हेबाक चाही ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि जे गलती हमर कनिया केलक तेहन गलती अपने सब नहि करब जे भाव भैंसुरके रिश्ता खतम करब अपने सब।